कि आँचरक खूटमे बन्हने छै 228 टका, आँचरक खूटमे बन्हने छै 228 टका, भरि दिनक मजूरी भेटलै मुखिया आ ग्राम सेवक कमीशन काटी। बाजार अबिते घड़ी, बाजार अबिते घड़ी कि कहने रहै बेटा माय गे लेने अबिहे आम, कहने रहै बेटी माय गे लेने अबिहे रोल गोल गहना बाली आ फित्ता। सबसँ पहिने एतेक सुन्दर आयोजनके लेल माइक ऑफ मिथिलाके विशेष धन्यवाद, सङ्गहि पोल स्टारके आ प्रिंसिपल सरके आ डायरेक्टर सरके विशेष आभार जे एहि तरहक आयोजनके आवश्यकता छै मिथिलामे, किएक जँ नव प्रतिभाके जे मंच भेटतै तऽ एकटा नव प्रतिभा जखन मंच पर औतै तऽ कतहु ने कतहु ओ दिनकर बनि सकैए, कतहु ने कतहु नागार्जुन बनि सकैए, कतहु ने कतहु एकटा नव कीर्तिमान स्थापित कऽ सकैए। हमरा बैकग्राउंडमे अहाँ सब देख सकै छी कि माइक ऑफ मिथिला लिखल छै आओर मदरहुड लिखल छै, तऽ विशेष किछु नहि, एकटा माये पर हम सुना दै छी। अखनके समय GST के समय छै आओर महगाइके समय छै, तऽ हमसब पत्रकारिता करै छी आओर समय अबै छै तऽ कतहु ने कतहु लोकसभाके चुनाव होइ या विधानसभाके चुनाव होइ, कवरेज करै छी तऽ एहन परिदृश्य देखबाके भेटै छै जे एकटा मायो मजदूरी करै छै मनरेगामे, 228 रुपैआ मात्र भरि दिनके मजदूरी भेटै छै। ओहिपर एकटा कविता छै कि आँचरक खूटमे बन्हने छै 228 टका, आँचरक खूटमे बन्हने छै 228 टका, भरि दिनक मजूरी भेटलै मुखिया आ ग्राम सेवक कमीशन काटी। बाजार अबिते घड़ी, बाजार अबिते घड़ी कि कहने रहै बेटा माय गे लेने अबिहे आम, कहने रहै बेटी माय गे लेने अबिहे रोल गोल गहना बाली आ फित्ता, मुदा घरोके सामान छै महगी तेल नून हरदी, के जीतत मनुष्य आ कि महगी। से नीक लागल तऽ एक बेर थपड़ी बजा दियौ सब। हमसब गाँवमे रहै छी आओर हमर पूरा परिवार जे छै ओ दिल्ली रहै छै, हमर माँओ दिल्ली रहै छथिन। तऽ एकटा माय बेटाके संवाद होइ छै। हम साहित्य लिखऽसँ बेसी साहित्य पढ़ैमे रुचि राखै छी, तऽ ओहि जे माय बेटाके संवाद छै ओकरा हम कागजपर उतारैके प्रयास केलहुँ हेँ आओर ई कविता भेलै कि नहि भेलै से अहाँ सब निर्णय करबै। लिखलियै कि माँ तोहर याद बड़ अबैए, माँ तोहर याद बड़ अबैए, तोरा बिन कनिको नीक नहि लगैए, माँ तोहर याद बड़ अबैए, तोरा बिन कनिको नीक नहि लगैए, सच कहियौ तऽ ई घर अङ्गना सुनसान लगै छै, सच कहियौ तऽ घर अङ्गना सुनसान लगै छै, तोरा बिन ई जिनगी वीरान लगै छै। आओर हमर माँके जखन फोन औती तऽ सबसँ पहिले पुछतै खाना बनेलही कि नहि, खेलही कि नहि। तऽ ओहिपर लिखलियै कि माँ तू चिन्ता नहि करिहेँ, माँ तू चिन्ता नहि करिहेँ, हम खाना तऽ बनाइए लै छियै, नीक अधला किछु खाइए लै छियै, मुदा तोहर हाथक रोटी बड़ याद अबैए, तोरा बिन ई जिनगी कनिको नीक नहि लगैए। आगाँ लिखलियै जे माँ हमर जे जिनगीके आधार तुही, माँ हमर जिनगीके आधार तुही, हमर नावक पतवार तुही, तोरा बिन सब किछु व्यर्थ बुझाइए, माँ तोहर याद बड़ अबैए, माँ तोहर याद बड़ अबैए। आओर एकटा छै जे निखिल भैया जखन पढ़ै छलै तऽ हम पीछाँमे बैसल छलहुँ, तऽ मिथिला मैथिलीके समसामयिक पर अहाँ कहलियै तऽ हमरा चारि पाँती अक्षयानन्द सन्नी जीके याद आबि गेल कि सत्ता आ सरकार कहै छै आहे माहे, सत्ता आ सरकार कहै छै आहे माहे, एकहक अखबार कहै छै आहे माहे। आहे माहेके मतलब जँ बुझी तऽ झूठ फूस, केओ सच नहि बाजै छै। तऽ सत्ता आ सरकार कहै छै आहे माहे, एकहक अखबार कहै छै आहे माहे, चुप भेल जे अहाँ बैसल छी, चुप भेल जे अहाँ बैसल छी, बुड़बक छी जे कनियो छै होशियार कहै छै आहे माहे, जे कनियो छै होशियार कहै छै आहे माहे। एकटा हिन्दीके अपन रचनाके सङ्ग हम अहाँ सबसँ विदा लेब। हिन्दीके एकटा रचना छै, जखन 10वीं पास करै छी तऽ बच्चाके मोटरी बनि जाइ छै, खजुरिया पिरिकिया घरमे बान्हऽ लगै छै कि बौआ दिल्ली जेथिन पढ़ै लए, दरभंगा जेथिन पढ़ै लए, पटना जेथिन पढ़ै लए। आओर 12वींके बाद तऽ अक्सर होइ छै कि गाम खाली भऽ जाइ छै। बहुतो बच्चा दिल्लीके मुखर्जी नगरमे, राजेंद्र नगरमे, लक्ष्मी नगरमे 8 बाय 8 के कमरामे एकटा दधीचके रूपमे अपन हड्डी गलबऽ लगै छै आओर 22 वर्षीय 24 वर्षीय जवानीके हवन कुंडमे झोंकि दै छै। तो एहि पर लिखलियै कि मेरा गाँव अब उदास रहता है, मेरा गाँव अब उदास रहता है। लड़के जितने भी थे थे मेरे गांव में, लड़के जितने भी थे मेरे गांव में, जो बैठते थे दोपहर को पीपल की छांव में, बड़ी रौनक हुआ करती थी जिनसे घर में, बड़ी रौनक हुआ करती थी जिनसे घर में, वे सब के सब चले गए शहर में। ऐसा नहीं था, शब्द पर कनी ध्यान देबै, कि ऐसा नहीं था कि रहने को मकान नहीं था, ऐसा नहीं था कि रहने को मकान नहीं था, बस यहाँ रोटी का इंतज़ाम नहीं था। हास परिहास का आमतौर पर उपहास रहता है, मेरा गांव अब उदास रहता है, मेरा गांव अब उदास रहता है। बहुत बहुत धन्यवाद।